अपन मिथिला सेवा समाज सऊदी ग्रुप में हम रामवृक्ष ठाकुर और अपने सबके बीच एक छोट छीन जे बुझियो कॉमेडी और जे बुझियो अपना मिथिला सेवा समाज के लागी कुछ अपने सबके बीच हम ला रहल छियै। और गे माई गे माई आइए हम अहाँ एहि मान के हम अहाँ जैसन अइया शादी कऽ के एलियै तऽ हमर बाबू माय तऽ अहाँके दहेज नहि देलकै। अभी हम अहाँ सबके धिया पुता आइ जवान भऽ गेलै तऽ हमरा अहाँ से देखियौ तऽ मिथिला में जे हमर बेटी जवान भऽ गेल हवा आ मिथिला में जे हर घर में जाइ छी जे पता लगबै छी लड़का के नाम तऽ हमरा ओहि से एहन एहन जवाब दैया कि हमरा शादी में पैसा चाहिए। आइए केना होतै से कहू ना। देखै छियै मिथिला में सब पैसे मांगे छै तऽ हमरा अहाँके बेटी के केना विवाह होतै। ऐसा करू ना, हम अहाँ चलू राति में मारि देबै बेटी के। किए अहाँ एना बजै छियै हे जनकपुर वाली, ये कैले एना बजै छियै अहाँ? बाप रे बाप, जे अपन मिथिला सेवा समाज सुनतै तऽ हमरा अहाँके पकड़ि के लऽ जायत। एहन बात नहीं बाजू। ये होते बेटी के बियाह हम अहाँ पछाड़ी नहीं हटबै और नहीं दिल दुखी करू। जब हमरा बेटी के पढ़ाओ लिखाओ बढ़िया से बस बियाह होते। हे जनकपुर वाली अहाँ चिंता कैले करै छी, हम अहाँ छी नहीं। जब हम बाप भऽ के जब जन्मेलियै तऽ विवाहो हमही करबै ने आ कन्यादानो हमही करबै, सेहो बुझि लेबै जे बेटी के कन्यादान करबै और आधार बियाहो करबै। अहाँ नहीं चिंता करू ये जनकपुर वाली, बुझलियै की कहै छी? हमरा तऽ बड़ विपद बुझाइए, लोक सब बड़ नहीं चले दैया, अहाँके नहीं कोई कहैया। ई मौगी सब जे गाँव घर में है ना, जेना घर में बैठल बैठल खाना नहीं पचै, केना के माई के माई के दोसरे के दोसरे दोसरे के दोसरे खाली शिकायत करैत रहै छै। बड्ड मन दुखाइत रहैया, महात्मा तक कुहरैत रहैया जे की करती नहीं करती भैया डाही सबके जे भरि दिन ओतबे काम में रहै छै। ई नहीं कभियो मुँह से सुनलियै कि अपना मिथिला से दहेज हटा दियौ से। बाप रे बाप, एहन कहूँ मिथिला में भेलैया जे जे दहेज हटा देतै महज जे अपन मिथिला सेवा समाज अलैया। जनकपुर वाली नहीं चिंता करू, ये अपन मिथिला सेवा सेवा समाज जे अलैया से एहि बेर दहेज हटा देतै। आ जते ई मौगी सब जे बजैया ने सब पर तै दिन अहाँ बाजब, ओकरा मुँह पर जाके कहबै जे देखियौ अपन मिथिला सेवा समाज हटा देलकै दहेज, जे सुधरि जाउ अभियो। जे डर है मिथिला सेवा समाज के पास बहुत पावर है। तऽ जनकपुर वाली नहीं चिंता करू, बेटी के विवाह हेबे करतै आ हम दहेज नहीं देबै सेहो कहि दै छी अहाँके। अहाँ माय छियै ओकर बेटी के तऽ हमहूँ बाप छियै, आ हम अहाँके देखा देब जे बियाह कऽ के, बुझलियै? जय मिथिला, जय जानकी। अपन मिथिला सेवा समाज सऊदी ग्रुप में हम रामवृक्ष ठाकुर और अपने सबके बीच एक छोट छीन जे बुझियो कॉमेडी और जे बुझियो अपना मिथिला सेवा समाज के लागी कुछ अपने सबके बीच हम ला रहल।